एली कि तू हमरा दुख दऽ दै छै, तू हमरा कते टेंशन दै छै से कहता है। तू हमरा अपना मतार बुझै छै कि नहि बुझै छै कि पराया बुझै छै? तो केहन बात होइ छै मौसी, तोरा तऽ हम अपना मतार से बढ़ि कऽ मानै छी। तोरा जे मन खराब छलो तऽ तोरा हमरा पहिने से नहीं कहऽ चाही। तोरा हम छोड़ कऽ जैती तो हमरा आबऽ बेर में जे कहलक मौसी दवाई लेने हे से हम तो पहिने से कहिते कि मौसी हमरा एना होइ हबे तऽ हम नहीं जीती नवदा पूरा, हमरा कोनो गेनाइ जरूरी छल। ए मौसी, तोरा देखली जाय लागी बड़ मन उताहुल भेल रहो तऽ हम कहली कनि कनि मनि मन खराब है तऽ हम कैला झूठे के टेंशन दी, ओहि दुआरे नहीं कहली। तोरा से बढ़ि कऽ हमरा कोन नौता पेहानी है से कह। आइ जे तोरा कुछो भऽ जितौ तऽ हम मुँह देखाबऽ लायक रहितियै? कहिते कहलकै लोक सबके कहि काल छै जाइ छी बहिनी के देखऽ, आ हम की कहिती लोक के से कह। तू आब ओते टेंशन नहीं ले, दवाई आनि देलही नहीं, खैबी पीबी तऽ आराम भऽ जेतै हमरा। देख बेटी, तोरा जे कुछो होइ हो तो तू हमरा साफ साफ खोलि कऽ कह। अगर तोरा कुछो भऽ जेतौ तऽ हम कतहु के नहि रहब। के हम चाहली जे हम बेटी के सुख दिए जाइ छी, सब दुख मेट लेबै, आ तू एना दुखी भऽ कऽ रहबै तऽ हमरा नीक लागत? ले मौसी, ओते नहि पीतो, हमरा बुते गलती भऽ गेल से हम तोरा नहि कहली। आब कोनो चीज होतै नहि तऽ हम तोरा कहब। गे हम तोरा से पिताय भाई, हम तो तोरा दुख देखै छियौ तऽ हमरा मन केना ना भऽ जाइ हेबे। खैले कि नहि खैले? कहाँ, अभी तो खानो नहीं छी बनेने। हे भगवान, देखी तऽ अखनी तोरी केना भुखले मुँह कान सुइ गेलै। चल चल हम भनसा कऽ तोरा खियबै छी। कही तऽ कते दुख कटै छै तू से नहि जान। चल हम लऽ लै छी। अयो पोठिया, हम अहाँके एते दिनसँ प्यार करै छली, लेकिन अहाँ बहुते भाव खाइ छली। देखियौ, एहिमे भावके कोनो बात नहि। गाँवके लोक सब एको रत्ती देख ले हँसितो बजितो ने तऽ ओ सब गलत सोचऽ लगी है। बात हमरा अकेलोमे कहि दैतियै। देखियौ, सही टाइम अयला पर ने सब कुछ आदमीके कहऽ पड़ै है। नहि नहि, हमरा एगो बात कहू तऽ पोठिया, ओ करिकामे एक कोन चीज है से अहाँ ओकरा गाड़ी पछाड़ी करैत रहै छी? ओ तऽ एक नम्बरके मनुष्य है। ए ओ तऽ मनुष्य ने, अहाँ तऽ सही बात कहै छी ने। एनी आउ, एगो बात कहऽ के अहाँके। आइए मारली कैला। ए तू बड़ नीक छै आ ऊ है खराब। गे चुचुनर, पहिने अपन मुँह देख। अपन घर छोड़ के आयल छै मौसी घरे बैठ आ दोसर के कहै छी ती खराब है। हे एगो बात सुन, हम तोरा से प्यार नहीं करी छियो। एहन चुचुनर मुँह पर कोई नहीं तोरा से प्यार करतो। आ जो न सब बात उगला लेलक आ तब अबै छै हमरा पीटऽ लागी। ओहि थप्पड़के बदला तऽ हम तोरा जरूर देब। आब न ती मजा। गुड़िया गे गुड़िया। हाँ मौसी। एनिया। कथी भेलौ? ले एकरा मिलो तोर निम्मन से, एकदम निम्मन से मिला। शरबत बनाओ के छी गाय, पी लियाओ। तोरा बेहोश हो क्यों से ई शरबत पीबे? जितने को छो उतने कर न। कोई मौसी में दवाई मिलेने छी, आई तो हम पिए लेती। हाँ पी ली है, मर जाइ है। आई गो मौसी एगो बात कह हमरा, एक पानी में दवाई मिला के कथी करबी? कथी के कथी करबी से तू छोड़ न, देखी ना हम कथी कथी करै छी से तू मिलू न चुपे चापे। अच्छा से तोर निम्मन से गाँव गाँव में ढुके चाही। भेलौ? हाँ भऽ गेल मौसी। गिलास धऽ दे हुए हमरा जरूर सब। आ जेबी कतऽ से गाय? हाय तू चल ना चुपचाप, वैसे सवाल ना ना खड़ा करे। गे गुड़िया, हम मौसी देख तो कोई हो नहीं हो कोई। ना हो कोई मौसी। चल चल ना तू तो पकड़ भाई। कते छलै मिल पर भीड़, आटा पिसाब लगते टाइम लागल, पियासे तऽ हमरा कंठ सुखियो। बाबू ओते गर्मी में मिल पर जाके रहबा नहीं, हम तो बड़ थाकि गेली, परेशान हो गेली आटा पिसाब के चक्कर में। बाप रे बाप रे, पियास से हमरा कया मन जरि गेलै। एहने काम करब से मिल पर जायब हम नहीं जेब। कथी एहिमे पानी बुझाइ बुझाइ मौसी होते आनि कऽ रखले। माय गे, माथा सब घूमे हमरा। पीले तऽ हमरा से माथा कैला घूमऽ लगलै? बुझाइ रौदा के कारण से ई हमरा ते घुर्मी लागऽ लगलै। मौसी गे, मौसी गे, नहीं छै घरे गे, हमरा मन केना दुना घूमैया। मौसी बाबू। बाबा के थाकि गेलौ गे। उठ न, उठ न, ओकर बात के छौ गुड़िया। जा तुरते तुरते आ पोठिया के बजैले आबत। पोठिया के कोई तोरा पोठिया से कोन काम हौ? या कोन काम से तू छोड़ ना, तू जितने कहछु तितने कह के आना, जो ना बजैले आना। ले तऽ हम जाइ छियौ। तू जल्दी आ, ई एगो काम तऽ निपटलो। आप देखी ना। हे, अहाँ हमरा कैला घिचने लऽ जाइ छी? है चलू ना पहिने। हम कतऽ जाउ? कतऽ जाउ? हमरा घरे जाउ, हमर मौसी आके बजौने हब। अहाँके मौसी बजेने कोन काम से? हमरा नहीं मालूम है, चलू लेकिन। हत्ते। आया ना, आइ तोरो न बाप से भेंट करैलियौ तऽ हमरो नाम न जते जे तू आ ई सौतीन मिल के राजनीति करै छै ने सब निकालबू आइ। आ चलि तऽ देख। चल ना पोठिया। चलि अयली बौआ। हे बैठू बैठू, हे बैठू। आई मामी, एहन कोन काम भऽ गेलै से हमरा बोलेली अहाँ? ये बुआ देखियो, भगवान के ना आई प्रसादी चढ़ैलियै, टोला में सब बच्चा सबके दऽ देलियै आ अहाँ बाकी रहि गेलियै, तऽ सोचलियै अहूँ तऽ हमर अपने छी तऽ अहूँके खिया दै छी प्रसादी। ये मामी, अब भी हमरा खाय के मन नहीं है, हम बाद में कभी आएब नहीं तब देब तो हम खा लेब। एहन बात बजै छी बुआ ये, भगवानो के प्रसादी के कोई इनकार कलकिया? आ अबे तऽ खबे कथी, लू खा लू। आब अहाँ कहै छी मामी तऽ ओते जिद धेने छी तऽ लाउ खाइए लै छी। हाँ, खा लू, अच्छा से खाओ। निमन लागे है ना बउआ? मामी ये। हाँ। माथा दुखाए है। ये गर्मी के ते बउआ नहीं देखे छिए, मारे गर्मी रौदा उगी ते पर माथा दुखाइत होय। माथा सकलो अभी। ये अहाँ हो कुछो खा ले ले दोसर चीज। आब न भेलु एकरो काम तमाम। आब कर, आब कूद, आब रुक, आब तोरा सबके हम देखबे छियौ। की करू, ई घासो नहीं छिलाई, थालबे थालो बिका बुझाइ। आइ मौसी, आइ अहाँ चलि आयल छी घास कर लागि, भौजी कतऽ हब? हाँ बुआ, हम ही एलियै घास कर, तू कतऽ एलऽ नी? हमहूँ जाइ छलियै अपन खेत में घास कर लागि, देखली परती खेत नहीं तऽ हमहूँ चलि एलियै निमाहा। आइ मौसी एगो बात कहू, काजल भौजी के मन खराब हब से अहाँ आयल छियै घास करऽ के लागि? बौआ, मन खराब नहीं है काजल के, भरि दिन बेचारी रही काम करैत, कते दुख है ओकरा नहीं देखै छौ, तऽ कहलियै कनि हमहूँ घास काटि कऽ आनि दै छी, ओकर काममे हेल्प कऽ दै छियै। अहाँ सही बात कहै छी मौसी, भौजी भरि दिन काम करैत रहै छै तैयो नहि थकै छै भौजी। बड़ मेहनत करी हमर बहिन दी, देखबे करै छह, तऽ हम घरमे बैठल की करू, तऽ कहलियै घास काटि कऽ आनि दै छी। आये मौसी एगो बात पूछू? हाँ कह ना बुआ, कथी कहै छह? मौसी अहाँ एतऽ कते दिना रहबै? देखी बुआ, हम कि ने ओहि बौआके सब चीज चारू भरसँ सुरक्षित भऽ जेतै तकर बादेमे हम जेबै। देखो माय नहि ओकरा बेचारीके, हम रहि गेली मौसी, आ ओकर सब चीज दुख सुखमे हम नहि साथ देबै आ ओकरा ओहने छोड़ि कऽ चलि जेबै तऽ गाँव समाजके लोक हमरा की कहत? कहतै देखी मतार नहि बेचारीके, आ मौसी छलै एकटा सेहो छोड़ि कऽ चलि गेली। ताहि दुआरे ओ चारू दिसनसँ देखबै एकदम सुरक्षित भऽ गेलै तकर बादे हम जेबै। मौसी अहाँ सब चीज ठीक ठाक कऽ के जायब। ठीके कहै छौ बौआ, कोनो हम मौसी छियै सतवा मतार नहि, जाले हमर बहिनदीके सब चीज नहि ठीक भऽ जेतै ताले हम थोड़े चलि जेबै। आ आब कते गप सप करबा, घास करऽ, देखै छौ साँझ पड़ल जाइ है। होती मौसी, हमहूँ जाइ छी इहे सबमे घास सब कऽ लैके लागि। होती बुआ, होती होती कर, देखै छौ साँझ पड़ल जाइ है, घरो जाइ पड़तै ने। कथी खैने की जाने पट्टम भारी रे गोर चला ना, गोर चला ना। बहन दी जो तू अपना काम में लग जो, हम अपना काम में देख। जल्दी जो जल्दी। कथी कहियो काका, देखो ना हमरा छोड़ के हमर कनिया नहिरा भागि गेलै। हाँ तऽ भगतौ नहि हैं? रे जर जवान छै आ दारू पी के रहिचा कतौ पड़ल तऽ दारू पिया के घर वाली ओहने होइ छै, छोड़ि के जेबे करै छै। आ काम धाम करिस के साँझे में पिए लेली तऽ की भऽ गेलै? एगो बात कह रो, तू सब जवान भऽ कऽ एगो घर वाली के नहि बस में कऽ सकली तऽ तू सब की करबी? ओ बस में केना रखी, हमर बात मानती तब ना। फू तोहर जवानी के, आइ रौ तोरा बुद्धि एगो मौगी नहि समरै छौ तऽ की हेतौ? बहु पोसा कहीं के। रे ओहिसँ बढ़िया तू मरि जेती, तोरा जियऽ के तऽ अधिकारे नहि छौ। हमरा सबके देख, बूढ़ो छियै ने तऽ कनिया बसमे छै, बुझली कि नहि? काका तोरे नीक छौ, बुढ़ारियोमे काकी एकदम मस्त। हाँ ओ तऽ बढ़िया हेबे करतै, कियाकि बूढ़ो छियै ने तऽ पाइ रखने छियै पाइ, आ तोरा सबके जवान छै आ पाइ नहि छौ तऽ के करतौ? अखन तो हम चाहिए तऽ ओहन ओहन 4 गो और कऽ लेबै, की बुझै छी रौ? देखै छौ अभी के कन्या मौगी नहि जल्दी रहै है। हाँ तऽ नहि रहतौ। ई खोजही। ओ कतौ 10 रुपया से के रहतौ? कथी करबह, नसीबे खराब है। तोरा जगह में हम रहतू तऽ हम फांसी ले गेल रहती। रे बौआ देख, कनिया के अगर राख ये यहाँ सब कथी है, ये बकवास मारै छी? कथी ये भेलै? टोला में जुलुम भ गेलै। कथी जुलुम भऽ गेलै? कथी कथी?